भाय तऽ देखी माउस कतबो खराब बनतै तऽ कोबी से तऽ नीके बनतै। हँ। 9:30 बजे उतारि देता। आइ अरेर के अथी फेल कऽ देबही। अरे रोड पूरा फैल रहत। एकरो भोज छै, एकटा हमर गाड़ी वरना छै, ओकर भोज छै, दुनू के छै। मैं गई मिरचाई देखियौ। नहि हेतै। नहीं हेतै, छोड़ दियौ, अपना मोनसँ बनबऽ दियौ। हवा नहि, हवा हवा हरदी देलकै, हरदी पर काटि देतै। देखियौ भैया। हाँ, मनीष के तऽ आओर कलर पकड़ै छै, मनीष के कलर पकड़ै छै, बम के टेस्ट पकड़ै छै। झपही नहि करतौ सर। वएह तऽ तू हटवा दह ने, दह रोकने। नहि नहि, झाँपि ले भाई, ले पहिले झाँपि ले, झाँप झाँप झाँप। प्रमोट नहि कऽ रहल छी, लेकिन ई धिया पुता से बच्चे से खाइ छै। देखियौ भैया, माउस कम्प्लीट भऽ गेलै। धनिया पत्ता के बाद, धनिया पत्ता बाद मतलब दोस्त कम्प्लीट। देखियौ भैया, शुद्ध खोआ के कोटा वाला चौर पर खोआ, स्ट्रॉबेरी फ्लेवर प्लेट जोड़े। अहीं ले अयबै छु ने। बाप रे, एहिमे कुत्ता के पहिले दै छलै सब, आब दै छौ अपना सबके। अरे भाई देखो। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आ हम खरीदलियै गाड़ी आ हमर एकटा भैयारी खरीदलखिन मोटरसाइकिल, तऽ छौड़ा सब धपा गेलै जे भोज करू, मासु भातके भोज करू, भोज करू। तऽ मासु भातके भोज कऽ रहल छी। तऽ हमरा कनि हम चलि गेल रहियै जिम, हमरा आबैमे भऽ गेल लेट। चलू आब सीधे जगहे पर लऽ चलै छी, देखबै छी की केना व्यवस्था चलि रहल छै। देखै छियै हैया, एहिमे छै व्यवस्था टाइट। देखै छियै कबूतर खोपमे, देखियौ सब बैसल। हमहूँ रौ तोरीके हैया यौ। भरतू भाईजी, हम बैसल छी। हाँ, कुर्सी तोड़ि दियौ, टेंट के कुर्सी नहि छै। गेला भरतू भाईजी। ई सब देखियौ ने, खाय बनबे नहि केलै, बैस रहलै पहिले। हैया यौ, खरगोश झाँपे वाला पथिया सब कते रखने यौ। छठि वाला ने बुझ, सबटा बहुते उभरल है। जाय कारण सबके एकटा के दऽ देबै। हैया एम ए टी के इंजन। एमएटी। एम ए टी के ने यौ। ओहो। चक्का सब देखियौ ने, चक्का सब। हां। कते आदमी चक्का गुड़का के पैघ भऽ गेलै से भरतू सर्वगुण सम्पन्न है। खाइ छी करू पाना भरि दियौ। हम तऽ सबटा खाइ छियै भाय। भाय तऽ देखी माउस कतबो खराब बनतै तऽ कोबी से तऽ नीके बनतै। हँ। 9:30 बजे उतारि देता। आइ अरेर के अथी फेल कऽ देबही। अरे रोड पूरा फैल रहत। अहाँके बाजक नहि अबै। अरेर के मीट आइ फेल भऽ जेतै। दही दोस, बाप रे, गाम घरमे अहाँके झोर पड़ै नहि पड़ै, मसाला एक पिकअप धऽ दै छै। देखियौ भैया, रौ तोरी के डिब्बा छौ ग्लूकोज डी के। भाय, कहिया कतऽ के डिब्बा छौ। सत्तू दऽ देली रे धनी, हमरा भेल सत्तू दऽ देतै। कोन ठीक नया आइटम छै। हाँ, आब देखियौ ने, तते मसाला देतै ने। हम ठीक टाइम पर एलहुँ हेँ। दू ट्रक मसाला दऽ देतै आ मसाला फाड़ैमे देखियौ केकरा ध्यान छै के। बहुत लाइन। मैगी मसाला देलक है। की बनाई? लाइन होटल वाला हमर सबके भाय भैयारीके हाथ पकड़ि लेत तऽ भऽ गेल। ओ सब बनबै छै, मसाला दै छै, हमसब प्रेम दै छियै ओहिमे। अखने भेलै मसाला यौ। ऐसे बाकी एकदम तो शुरुआत। दू ट्रक मसाला देलकै है। भरतू भाईजी। आब गमकऽ लगलै। कोन मसाला छै यौ? हैया देखियौ, पैकेट एखन जमा कऽ रहलै। मीट मसाला। ओकरा फेर कार्य प्रगति पर है, असुविधा के लिए खेल है। पहाड़ बना देले यौ भरतू भाईजी, मसाला के तो पहाड़ बन गेल। मसाला अंदर तक पिया देतै मीट मसाला। आइ हमरा सबके कनि बी पी एल से ऊपर नाम एलैए। हमसब मासु भात के लिए मुर्गा भात हटा कऽ आइ बी पी एल, कियाकि दूटा गाड़ी के पार्टी छै ने। हाँ, आ एकटा वरना पल्सरो के देखा देबै कि जेकरा नाम पर खाइ छी ओकरा देखा दियौ नंबर। दुनू में से ककरो नहि एलैए। भरथू जे पहिले मर्डर करे से अभ्यास छै, तुरंत चक्कू मारि दै छै। वाह, देखियौ, लेकिन एक ई भोज के अलग मजा छै ने भरथू? सब गोटा जे एकठाम रहलहुँ, ओकर अलग प्रेम। चल चल, कतऽ छौ? देखियौ भैया, तऽ मसाला कनि पन्नी गिना दिए भाय। बाप, आइया देखियौ ने पहिले, रुकू ने। अखन आओर पन्नी निकालबै, आओर पसना देबै भाय। अखन डिब्बा सब वाला सेहो दए रहल छी। हे, आब नहि दही रे। नहि हेतौ भाय, करू, नहि हेतौ। दूर बुड़बक भोरे नहि बाथरूम में हेतौ। हवा निकलि जेतै। नहि हेतौ। मैं गई मिरचाई नहि देखियौ हेतौ यौ। करू यार बात। करू, नहि हेतै। नहि हेतै, छोड़ि दियौ, अपना मोनसँ बनबऽ दियौ। हवा नहि, हवा हवा। हरदी देलकै, हरदी पर काटि देतै। बर्तू भाई, अंकित दऽ देने छै। चुपचाप रहियौ ने अहाँ सब। फेर ओहो देबै भाय, गरम मसाला दूरा रहि गेलो, ओहो फाड़ि कऽ दहे दही ने। कथी लए टेंशन है? इहो पन्नी दे। हम पन्नी गिनबै छियै कनि लोक सबके। पन्नी गिनियौ, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आ दूटा रहि गेलैए। आ कते आल ई आ तहन कहै छै डॉक्टर मसाला नहि खाउ। खड़ा बैसल मसाला कतऽ छै? हैया यौ, खड़ा मसाला सब 3 पैकेट, मतलब मोटा मोटी 20 पैकेट पड़ि गेलै मसाला। हँ हँ। 20 पंचे 100 रुपया के मसाला। देखियौ भैया। हाँ, मनीष के तऽ आओर कलर पकड़ै छै। मनीष के कलर पकड़ै छै, बम के टेस्ट पकड़ै छै। झाँपी नहि कतौ सर। वएह तऽ तू हटवा दह ने, दह दुआरे रोपने छै। नहीं नहीं, झाँप ले भाई, ले पहले झाँप ले। झाँप झाँप झाँप, जल्दी झाँप। हाँ, जल्दी झाँप जल्दी, कोई देख लेते तो फिर स्वादे खराब हो जेतौ। तऽ कुकर जे छै बाप रे, बच्चा नहा लेते तऽ कुकर छै से धिया पुता नहाइयो लेते। देखियौ ने, अजुओ कुकर मोट छै। कोन जमाना के छै, कहि दियौ। ई यहाँ के आजादी के 7 साल बाद केने हलै। 7 साल बाद कर देल छलै। विपुल भैया लेल है एकरो भोज छै आ एकटा हमर गाड़ी वरना छै, ओकर भोज छै, दुनूके छै। तऽ मौसके पाइ लागल है हमरे सबके। देखै छियै, इहो काल्हि एलैए। नंबर प्लेट नंबर प्लेट किछु नहि छै। एतनी टा पीस देलियै टेस्ट करे धीर जी। नमक देखियौ आ करू देखियौ। करू के तऽ नहि कहब, लेकिन नून ठीके। सेहो छै, असल वएह छै, सीजन नहि रहै छै तऽ टेस्ट नहि लगै छै। केहन है? आउ कनि चीज तऽ सिझते और नमक सेहो, नमक सेहो दियौ। आधा घंटा और समय देबै। जोरो नहि खसै छै। जोड़ा जोड़ा अपने देलियै एक रति यार। जोर तोर तऽ बुझबो नहि करै, एतनी देलकै या दूर भीख मंगा सब। रस देखियौ। नहि, अंकित नहि छै से माहौल शांत छै। नहि नहि, एते सीजन खाली के बात छै। देखियौ, एना दबेबै ने पीस रेशा वाला, एना दबेबै, टूटि जाय। हँ, नहि नहि टूटल। ओकरा स्पेस कम। सिझा दियौ कनि आओर, स्वाद एक नंबर सिझतै। अथी आ रस कुकर पीलियै में ने, रस। स्पेस कम छै ने भाई, ओकरा नमक कम छै, फैलल जगह चाही। नून कम छै ने? खाली सिझल नहि छै, बाकी सब्जी टाइट छौ। नून ठीक छै। टाइट के देखी ने कनि। अपने प्रमोट नहि कऽ रहल छी, लेकिन ई धिया पुता से बच्चे से खाइ छै। कोनो प्रमोशन नहि छै गुटखाके। एकटा पाने वाला के अथॉरिटी रहै छै जे कहि कऽ कहत कते चूना लगा दिअ। ई पान वाला के अथॉरिटी रहै छै। हँ, लाउ लाउ, हम पढ़ै छी, लाउ। स्कूल पढ़े बेरमे तऽ हमहूँ नहि पढ़लहुँ, लेकिन भऽ जेबाक चाही। लेकिन एहिमे हे भऽ जेतै छै, भारी छै। एक पीस 63 ग्राम, 20 पीस। एके पीस बचलियै। हँ, ठीक छै, नहि छै ने, आब रह दियौ, अंठिया हुआ। चलू, एके पीस एकोटा के भऽ जेतै, ठीक। हँ, पहिले जे बाटा से एकटा के, जे बादमे छै दूटा। गरीब आदमी सब ले अलग व्यवस्था छै। कथी? आ एकटा चीज आओर देखायब तऽ आओर चौहटा जायत सब। भैया ताकै छलखुन। अरे आइ अखने क्या दऽ दियौ, फेर जल्दी दूसरा करू। आइ कनि देखा दी ब्लॉग में। हाँ, ब्लॉग में देखा। खाइए खाइए, देखियौ वीडियो कॉल पर है लुखा। आगे किछु कह दे। पैसे के व्यवस्था देखियौ भैया। धनिया पत्ता सेहो एलै, बाड़ी वाला छै ने। अथी नहि आनलियै अहाँ? बाड़ी के धनिया पत्ता केना काटै छलै, कुट्टी काटैत रहै महींस ले। बात नहि काटि देबै। हाँ, पत्ता गिनती के छियै। आइया देखियौ बैसे के व्यवस्था है। गोलू, कनि हट, कनि बैठे के व्यवस्था देखा दे। ई पुरनका फ्रिज वाला, फ्रिज सब वाला अथी सब मैं के एही पर बैठते सब हैं। हैया हट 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 हट, हट रे कनि। वाह, हैया देखी ने, हैया देखी ने पहिले बैसे के व्यवस्था। ई छै गाम के असली भोज। हम अपना लग में हम अपन गोलू, मनी, संगीत के बैसायब, लुखा सबके साइड कऽ कऽ। तो भैया, मौस कंप्लीट भऽ गेलै। धनिया पत्ता के बाद तऽ धनिया पत्ता बाद मतलब कंप्लीट भऽ गेलै। धनिया पत्ता मतलब कंप्लीट भऽ गेलै। एहन एहन बागर धिया पुता सब कनि मुँह देखा दे तू ही बागर पुलाव पुलाव छै। हाँ, ओ नहि होइ छै इंडिया गेट जीरा 110 रुपए। नहि, जीरा धऽ कऽ भूजि देता, पुलाव है पुलाव। देखियौ, इंडिया गेट छै ना। और देखे में पुलावे बुझाइ छौ। इंडिया गेट अनलियै। कनि दुई बुखार के सेहो दऽ दे। आ ओहिठाम कते छागर के मीट छलै यौ? आ कै आदमी रहियै? आ कै आदमी रहियै? 7-8 आदमी रहियै। पर हेड 1 किलो रहै तहन खा गेलै सबटा चावल। दोबार दोबार। दोबार ना चावल के। इंडिया गेट दोबार। इंडिया गेट दोबार पूरा खोइचा छोड़ा देलकै। भर्तू भैया, धनिया पत्ता चावलो में देलियै ने। हाय। कलाकारी कलाकारी अंकित के देखै छियै, फेर सबटा भर्तू भैया कहै छै। बाड़ी गेलै हमर महाराष्ट्र से प्याज परसे लए। अहाँ के चुप छी। मामा छथिन तऽ राकेश का नहि बजता। किया? ए। नहि नहि, हम बुझि नहि। आ बेसी बजबी तऽ राकेश का लूडो के एक बोर्ड लगा देथुन अखने जय काल में। लेकिन अम्बू भाई के आगा जे छै से मामा टिक नहि पबै छै। धारा से। अम्बू भाई धाराशाही करै छै। तऽ कभी कभी दिए ने, बहुते आदमी छै तोहर। हुनका लेकिन पुराइतो गजब के छै। हैया देखियौ, कपिल तीन टा शर्मा आदमी को के फेल कऽ सकै छै। के अम्बू भैया ने अम्बू भाई। बेच देथिन कपिल शर्मा के, तेहन हार्ड हार्ड कोर है। सटीक, मतलब अहाँ बजियौ, तुरंत जे छै से हुनकर जवाब। हम हमरा जो बेसी इनकम होय लागत यूट्यूब से 5-6 लाख रुपया तऽ हम कमू भैया के ज्वाइन कऽ लियै 1 लाख पर हम महीना पर। काल्हि एकटा ज्ञान देहो सेहो देलखिन हँ। की? किछु। अच्छा की? कहाँ किछो। किछु ज्ञान तऽ देलखिन ने काल्हि। हमरा नहि तऽ बिसरा गेल है। पिंटू भैया के देलखिन हँ। नहि, तोरा। हे, तऽ हमरा अपन वाला समझते नहि, हम हुनकर वाला की करबै? हे, समझ तऽ तुरन्ते गेलियै आब। कहाँ किछो कहलथि जे करो छनलकै बड़ी परसे वाला 6 घंटे दैते रहि जेतै टमाटर चटनी वाला। चुस्ता नहि दिहे उम्हर है छै चुस्ता कतहुसँ अनलक है ताकि कऽ। सबसँ टेस्टी चीज होइ छै इहे। कथी? चुस्ता। हँ, जे अपना नहि नीक लागै छै टेस्टी होइ छै। से तऽ नहिए खेबै। बड़का करोस नहि छलौ है। नहि रे, छोटका मे नीक। अरिये टकरा दे कनिक सबमे करे। राजू बाबू, रिव्यू केहन है? बहुत बढ़िया बनल है। की मनीष, अहाँके तऽ मजबूरी रहै घर पर जाके तैं बैस देलहुँ। की ठीक छै? सक्सेस केलक है? हंसिया के हाथ काटि सकै छी भाई हम। नहीं नहीं, हाथ नहीं कटियो, फिर दोबारा के बनायत? एकटा बनेनहार रहै मुकुंद, से दिल्ली चलि गेल नौकरी करै लए। दोसर केना होके भजिएलहुँ है। ई सब काज नहि करबा, हाथ ताथ नहि कटियो। आ अहाँके जे बिना पाइके एते नीक बना दिया तऽ ओकरा तऽ अहाँ पैर धो कऽ पी सकै छी है की जे? खेला के बाद बैस कऽ प्रशंसा करब। नहीं नहीं, अहाँ खा कऽ चलि जायब। अहाँ जते रुकब तते टेंशन रहत हमरा सबके, हमसब डिप्रेशनमे चलि जायब। वाह गौरव, अपन बरद जेना जे मूड़ी झुकि के उठेबे नहि करै छै, अपन खाइए चुपचाप। अहाँके बैस रहलियै यौ? अहूँके जाके है? भाईजी, ग्रेवी लेबै? करो कोन अनलकै? लोग पहिले बुझते कमे मीट छै। करो ने करू, टमाटर चटनी नहि पसा रहिता सएह वाला करो। खेबाके सएह चाही। वैसे तऽ करस ठीक छै। किया? जे हिसाब से मटन बनल छै, ओहि हिसाब से एकदम परसल बनल छै। तऽ एस्टीमेट ढनमना जेतै ने भाईजी? एस्टीमेट नहि। स्वाद गड़बड़ा जेतै। दूधो नहि हेबाक चाही ने पातर से। जाउ हुआ। पैसो वाला रस जे छै तहन तऽ ठीक लगतै, बाल्टी लऽ कऽ देतै। से तऽ एक दिन मनीष जे चिकन वाला बनेने रहै, ओकरो रस जे छलै से रिकॉर्ड ब्रेक। याद है अपना सब के सब रहै यौ? आशू भैया रहै, अपना सब रही बनेने। से चिकन अगर बनायल जाय ठीक से ने, लेकिन राजू, गजब के बनै। तू बिना नाम के केना सम्हलित रहल? तारा नोतो नहि छौ भाई। हाँ भाई, अहाँके तऽ नोत हमसब नहि देलहुँ। दू जब हम आबै छियै तहन भाईजी, वहाँ चावल लेबै। नहीं हो भाईजी, अहाँके हम नोत नहि देब से हमरा दिन है। कनिक लिअ ने। अखने भोरे हमरा कतहु प्रशासनमे कहल जे बस। क्या भाई, एक पीस लिया ना? नहीं नहीं, पूर्ण। पिंटू भैया कहियो परिचित भेला कि नहि ओहि कुकुर से? नहीं नहीं, है भाईजी के रे, पिंटू भैया के दऽ दही रे भाई। एकटा कुकुर ओहि दिन जे छै दुर्गा स्थान मे, ओ कतऽ से ने कतऽ से घूमल घूमल एलै। हाँ। घूर लगे। राकेश मामा के काटा गेलै, नहि काटा देलखिन। हाँ, केना काटि लेलकै यौ? केकरा काटि लेलकै? ओकरा की नाम छै, नाम बिसरि गेलियै। मतलब बिन मतलब के? गेलै राकेश मामा लग, राकेश मामा लग भगा देलखिन भाईजी। ओ गेलै, ओ बेचारा घूर तक जाके। बच्चा की बड़का कुत्ता? लिए ने भाई। लऽ लिअ भैया कनि। नहीं ले, हम मिला के लिअ ने। मिला। रस। छोड़ो, चलो छोड़ लग रहा। नहीं मामा के। ए, लऽ लियौ नहि। मारता हमरा। राजू भाई के काल्हि हुनको तऽ नोत खाके। राजू तऽ कम खाना खाइए, राजू के तऽ हमरा बुझल है। एक बेर भात चला दे। कुल चावल नहीं गौरव जी बोलू न पूछि नहीं। राकेश मौसी कनी लेबो। नहीं नहीं, आग्रह नहीं, आग्रह नहीं। ओ ई सब आग्रह नहीं कयल जाइ छै। आग्रह नहीं। हां, जे नहीं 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 कहू ना। आ अरिया छै पानि गरम करे वाला, धान धान उसने रहै तऽ ओहि अरिया में। इंडिया गेट है। इंडिया के लिए तऽ हाईलाइट कऽ देने छी ने तू सब, जे ओहो टेंशन नहि हमरा बुझाइत रहै। नहीं नहीं, रखी नहीं ना, छोड़िए छोड़िए छोड़िए। जेना बुझाइ छै कि भोज रहै। जाके छोड़ दे ने गौरव के, गौरव के छोड़ दियौ। लेबो कर यहाँ की करब। बाप रे बाप, कहै छै लेबैयो के। तहन कहै छी न। लूडो खेला ले तो सब एक मोट भाई, एकर बाद अमोल भाई के फोन कर दे। तऽ भुखले रहै छी तोहाँ। क्यों भैया गोलमोल? 3 बेर लेल। एहिमे हाथ एकरा सबके बियर खोले के अभ्यास हेतौ से फट से खोल। एहिमे हाथ बड कटै छै। ठीक है। हाँ, बहुत हाथ कटै छै। तऽ बचा के खोलब। बा, एते नोकीला होइ छै ई जे आरी पत्ती से बेसी काटि सकैया हाथ। नाटक सब में एकरा अथी जे चक्र नहि दै छै से ई चक्रे दऽ देतै, एहि से कटा जेतै। देखियौ भैया। शुद्ध खोआ के। कोटा वाला चौर पर खोआ नॉर्मल है, धऽ दियौ। एहिमे छै जे एकटा के अखन परसबै, अपना सब दूटा के रखबै, जे बात सच्चाइ छै से छै। आ जे कहथिन जे नहि लेब, हुनका आग्रहो नहि करबै। उठेलकै साला पन्नी मे वीडियो छूटि गेलै आ सबटा फेंक देबही कतौ। नहि, आगि लगेबै ठंडा। नहि नहि, आगि नहि लगबै। हँ भैया, की कपड़ा से जस छलैया ई कारीगर के अथी ओके कऽ दियै। ए जाय काल में गाड़ी के मुंह देखाई 100 गोटा कम से कम 1001 के देने जेबै। नहीं नहीं, एक नहीं नहीं, एक एक बाइक के, हाँ, 5,000 नहीं नहीं, एक बेर टंकी फूल कराई सबके दऽ दियौ। हमरा 56-57 में फूल भऽ जाइए। स्ट्रॉबेरी फ्लेवर प्लेट जोड़े। अहीं ले अयबै सुने। बाप रे, एहिमे कुत्ता के पहिले दै छलहुँ एहि सब, आब दै छौ हमरा सब। अरे भाई, देखो ने केहन प्लेट। बा, ई विपुल जी कोनो होटल में गेल लऽ आबि गेलै चोरा कऽ। कनि के कमे कमे कऽ, हमरा ओते भूख नहि लागल। पानि नहि छै। नहीं नहीं, ठीक छै, दियौ ने। पानि से कोनो मतलब है, प्लेट में दियौ, बेसी आनि नहि पा दियौ। ई प्लेट हमरा होटल वाला छै भेटल। बस भऽ गेलै, आब दोसर के दियौ। प्लेट है यहाँ। आब दोसर के दियौ। हमर प्लेट बुझाइया जे हम बड़का आदमी छी। बराबर नहीं छै रस ओही में। रस ढनमनायत नहि ने। से रस ओहन बनलो। दियौ अहाँके दोसर बात, फरहर बात। बासमती राइस है। बासमती नहीं, इंडिया गेट। कोन भरते को नाम कही तो है। दोबार है, दोबार। 135 रुपये चाउर किनलियै है। कोटा में 3 रुपये आ पार्टी में 135 रुपये। बात लेबै दोबारा? नहीं नहीं, आब नहीं। नहीं नहीं, नहीं दियौ, आब भऽ गेलै। काफी छै। आब सबके टाइट छै हाथ में। नहीं लिया जैत का, हाँ। हाँ, तू लऽ ले पूरा बुआ, पूरा खा ले। कनि अहूँ लऽ ले। पूरा खा ले। सब लऽ ले, खत्म करे। नहीं नहीं, पूरा खा ले। खत्म करे, हाँ। नहीं, भात। अरिया में मार ए जग भर तू। कनिक लाई ने। भाई, जॉन जका नहीं। कनिक दियौ ने, कनिक। दोसर पक्ष में रह दे। भऽ गेलै यौ, एतऽ राखि दियौ, एतऽ राखि दियौ बगलमे। दुनू आदमी दऽ कऽ। नहीं नहीं नहीं, साइड में रह दियौ, साइड में। ए, के खेतै? ओएह छै। एतऽ राखि दे, साइड में राखि दे अंकित, हमरा लेके तब लऽ ले, साइड में राखि दे। डेकची वाला लेबा। नहीं। नहीं नहीं, लेब नहीं, ओहू में हेतै ने। अच्छा भर तू कहीं ना मारो पी लेते, मार के फेंके। 135 रुपया वाला चाउर छै, मार नहीं फेंकेबाक चाही। पूरा जॉन के टक्कर दऽ रहल है। देहारी जे भैया देखिए, जखन याद रहियो ने प्लेट देखै छी अंकित के, बाप रे बाप, कोदारि लऽ कऽ तामऽ पड़तै, भूर जे करै छै दालि दै लए कते बात। ओते बात में एक बाटी रस लगतै। रस छै बचले। बड़ से तऽ परसलक। कम पड़तै तऽ पानि नहीं गरम भऽ नहीं, गेलै। से कटौती कऽ कऽ परसलक है बचने। एकदम पूरा एक्सपीरियंस के साथ। हँ, बुझै छलै अपना घटि जाय। चाही ना। हमरा झोर नहि देबै, बुटिए दिए, झोर कम दे। आ हम सब भेलहुँ लेबर। भऽ गेलै, बाकी आदमीके दियौ, जाओ। हमरा अथी भोट दितौ भोट। अरे चुस्ता हेबे नहि करे इतनी खसी में। है ना। नहि, चुस्सा हमसब नहि लेब। नीक केलनि। चुस्सा नहि लेब। एकटा पता नहीं कोन धन वाला निकालि के दऽ देलको। बस। नहि लेब चुस्ता सब जे। एक नंबर। ठीक। सलाद नहि छै, छुच्छे प्याज छै तऽ सलाद। अंकित कहलकै हम नहि खाइ छी आब। नहीं नहीं, हम चिकन नहीं खाइ छी। ई तऽ अखनो ई महग चीज छै ने, ई खा लै छी। नहि, जे चीज बनल से खायत आ जे नहि बनल से कहत नहि खायत, सबटा खाइ छै। बाबाजी के कहै जे जलके साथ जो हँ, प्याज छै कनि बचल, मंगवाउ ने। आइ भोज के अलग मजा छै। फिरते आब सबटा फिरते। भोज भोज खत्म, हरिया के टागे। भात के छोड़ते छियै हम विध एक बार। आदत छै एकर। हम ई प्लेट के फेंक दिया उठा के। एते भात हम छोड़बे टा करब घरो ई पर। प्लेट फेंके देने ने, शायद फिर कुत्तो सबके खा लेते ना। ओ पन्नी बस सही करवा सकै छै, पन्नी मुंह खोलि कऽ कतौ धऽ दै छै कुत्ता। ओहि साइड मे दऽ दै छियै, आबै छै। पान सुपारी बटियो। तोरे जकाँ ओ नहि खाइ छै। पान सुपारी बटलियो। प्याज दे।